शुभ ओम के मंगलम भगवान विष्णु लगन मंगलम मा गरुड़ सुबे ध्वज सुबे लय शुभ के लगन मा ओम सुबे भूर्भुवः सुबे तत्सवितुर्वरेण्यं सुबे भर्गो देवस्य बोलू धीमहि दादा तन्नो सुबे प्रचोदयात्। बोलू दादी सुबे बोलू दादी ओम सुबे नानाभ्यो नमः। सुबे आज जनक जी के अंगना ओम सुबे पवित्रो सुबे वाचा भेलै नानाभि मंगल के नमः। दिन मा सुबे सुबे हाँ बौआ। सुबे बोलू बाबा सुबे बोलू मम्मी सुबे ओम मंगलम। बोलू मम्मी ओम सुबे भूर्भुवः सुबे स्वः आज नमः। जनक जी के अंगना सुबे सुबे आज जनक जी के अंगना सुबे सुबे लिया लड़की के बजाओ वहाँ सब भ गेलै मंत्र पढ़ा देलियै लड़का के ठीक छै ठीक छै जल्दी चलो जाए के बुला के। अच्छा लगाबै छी आ लड़का के सोफा पर बैठाओ राजा जनक जी के बाग में रघुबेला रघुबर आयो जी राजा जनक जी के बाग में अलबेला रघुबर आयो जी हाथ कमंडल रे समडोरी हाथ कमंडल रे समडोरी गिरजा पूजन आयो जी राजा जनक जी के बाग में अलबेला रघुबर आयो जी राजा जनक जी के बाग में अलबेला रघुबर आयो जी हाथ कमंडल रे समडोरी हाथ कमंडल रे समडोरी गिरजा पूजन आयो जी राजा जनक जी के बाग में अलबेला रघुबर आयो जी हाथ में जल लिया ओम पवित्रो पवित्रवा अरे देह पर छिट लिया हाय रे मारा बापार सरिया समर गेला रो हरे हरे मारा बापा सरिया समर गेला रो सरिया से चुनी लहरदार झमा झम गेला रो सरिया से चुनरी लहरदार झमा झम गेला रो हरे हरे मारा बापार चुरिया समर गेला रो हरे हरे मारा बापार चुरिया समर गेला रो चुरिया से कंगना लहरदार झमा झम गेला रो चुरिया से कंगना लहरदार झमा झम गेला रो घूंघट के तैयारी करवाओ जजमान और लड़का के बड़का भाई के मरबा में बजाओ। बाओ हाँ बाबू मरबा पर जाओ। मरबा पर की करे जाओ हम? मरबा पर की करऽ जेबै? चुनालाल बौआ के छै शादी न। शादी छै तै लए की? हाँ, हाँ। विध होइ छै बड़का भाई। के त लड़का के बड़का भैया तिल के त पठाओ ना जल्दी से। भेजियो ना। हाँ बाबू जा। हाँ हाँ जाय पड़तै। घूंघट तिहार दबाओ। धीरे हो भैंसुर धीरे धीरे हो हमरा मरबा में अइहा भैंसुर धीरे धीरे हमरा मरबा में अइहा भैंसुर धीरे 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 हो भैंसुर धीरे धीरे हमरा मरबा में अइहा भैंसुर धीरे धीरे हमरा मरबा में अइहा भैंसुर धीरे धीरे मरबा के आरी पारी चंदा सितारा मरबा मरबा के भैंसुर गजबे नजारा मरबा के आरी पारी चंदा सितारा देखा मरबा के भैंसुर गजबे नजारा बच के समरिया भैंसुर धीरे धीरे बच के समरिया भैंसुर धीरे धीरे हमरा मरबा में अइहा भैंसुर धीरे धीरे हमरा मरबा में अइहा भैंसुर धीरे धीरे। आबे न गेल छी सुनू मरबा सुनू में। सुनू ए सुनू आब भऽ गेलै कनिया। हाँ। एक काम करू अहाँ पीछे अथी दाई के पीछे खड़ा हो जइयौ। हाँ। सुनू अहाँ अभिये जे देखबाक या कनिया के देख लिया मरबे पर, ओहि के बाद एहि के बाद अहाँ एहि के घर बाद पर अहाँ एको बार कहियो मुंह नहि देखे के मिलत। कहियो नहि देख सकै छी एहि के बाद भावो के यहाँ। दक्षिणा में दिया के यहाँ कनिया के दियो। हाँ, दान दक्षिणा कस के दिया पड़त, कस के मुंह देखा दे। मुंह भसुर के। मुंह देखाई दऽ दिह कनिया के। ये अहाँ बड लव लव बाजै छी। की विचार त शादी अहीं के लऽ जायब ये। हमरा किया लग देख रे, हमर कपार फूटल है से देख लियो, देख लियो। कैसे की हम कोनो अहाँ के लबर लऽ लबर जायब? से कम नहीं कहै छै। पटना के सारी झंझार जिया रे, मुझे पटना के सारी झंझार जिया रे, मुझे ससुर पहिराबे भैंसुर लाबरा, मुझे ससुर पहिराबे भैंसुर लाबरा, मुझे पटना के सारी झंझार जिया रे, मुझे पटना के सारी झंझार जिया रे, मुझे देवर पहिराबे भैंसुर लाबरा, मुझे देवर पहिराबे भैंसुर लाबरा। अहाँ सब ओहिना गीते गाबो। भऽ गेलै। अच्छा हाँ। यौ। अच्छा देखा दियौ कनी। दक्षिणा में की देबै कनी देखाओ तो, तबे मुंह देखाओ। निकालू ना तब जाके मुंह देखाओ। देबै पैसा, पैसा निकालियौ ने। निकालै छी। आइयो, तिल के लिए तो कोन गहना चढ़ेलिए, कनी गहना देखाओ तो पहिले। देखाओ तो हमरा सबके। गहना देखाओ तो कनी छै। ये छुच्छा फोकटिया सोन छै। लऽ के एलियै यै। नहीं नहीं, देखाओ तो पहिले ओइ में कथी बौआ। रखल। सब कुछ। हाँ बाबू, जे दै के छौ से दऽ दी ने। वएह ने बाबू, हमरा तऽ किछु सोम मालूम नहि भाई। छै। अरे आये मौका है हमर दाई के अहाँ से ठकै के, आइ तबे देखो दे मुंह। कथी कथी चढ़ल कहिया? अच्छा सब अच्छा, कुछ भैंसुर के सब कुछ। मुंह देखा दियो ना पहिले, हाथ में लियो। अच्छा देखाओ। के दाई, हाँ ये पहिले मुंह देखा निकालू दियो। ने। कहू तऽ छुच्छा फोकटिया छै, झाड़ के। हाँ, बक, ये ना भैंसुर बा, ये ने धुर जा, नाम घिनली भैंसुर के, धुर जा, नाम जा जा जा। ए हे, नहीं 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 नहीं, अब सुनबे ना की होतै ये। बैठू, बैठ के गिलास बैठ छै घुमू। की? दुर्गा पूजा अब के घुमियो। चंदा कटा आब रहल जे है। अहाँके देखबै के यहाँ कनि घोघट कर उठैयौ आ देखबै के अहाँ देखियौ आ दियौ, हाथ में दियौ, देह अहाँके जुड़ैया। कम से कम 10,000 रुपया दियौ ना हमरा दाई के। ई की दै छियै? यौ। यौ, हमरा बेटी के मुंह देखै छै तऽ एना आइ खाली एगो छै। औंठियो होतै। अरे भैंसुर छियै, हाथ खोल दियौ, मुट्ठी खोल दियौ। बात यौ निर्लज जजमान, बेला। अहाँ बैठू ना। केहन छी अहाँ यौ? बैठू ना जजमान। नाम घिनेलौ। ये दीदी, एना नहि अच्छा देखै रुकू, मुँह। अच्छा रुकू रुकू, नहीं नहीं, देखो, कनी देखो। देखा दियौ, आइए भरि तऽ देखतै तहन तऽ देख आँखि बंद कर। 100 केस दूर रहत, देख लियौ। देख लिया बढ़िया देखू से, देख लिया। कोई कमी आइ नहि के ने बाद छै। आइ के बाद अपन भावो के नहीं देख सकै छी। हमर ननद चांद के टुकड़ा है, चांद के टुकड़ा यार कतौ नहीं मिलत। देखू यौ बौआ। हाँ बाबू। अब पूरा बढ़िया से देखे, कोई कमी तऽ नहि ने नहीं, यै? नहीं, बहुत सुंदर, बहुत सुंदर। ठीक यऽ ने? हाँ, बहुत सुंदर। अच्छा तऽ लिअ, आब नेक दऽ सकै छी, लिअ। ले, हाथ के पैसा दियौ दाइ के। अते से गोर लागि लिअ। जा। अते से गोर लागि। जा, बैठू। देखै छलियै भैंसुर कथी के बा। विलम्ब हो रहल है? कथी के कहना बिलम्ब होय? भैया। हाँ बोल। अरे बा, की भेला? एते विलम्ब किया लगा देलहा? किया एना करै छला तू, घच पुच घच पुच? केना घचघच करै छलै? हमरा किछु मालूम नहि बाबू, कहै के चाही ने। केना की ने केना मालूम होइ छै? तोरा पहिले विवाह भेलौ तब सेहो ने मालूम छलै। देखा तऽ बेइज्जती नहि भेलै? हाँ? एके बेर जे तोरा दै के छला दऽ दैत आ तू घच पुच घच पुच, पाँच उठि सौ, बैठ उठि हजार, बैठ करै 1500, छला। 2000। एहि दुआरे बेसी सही बात। पाइ दऽ दही ने, 5000 से ऊपर पाइ देने छलै। दुल्हा बाबू, आओ मरबा में बैठू तऽ, आओ, आबो दियौ। आउ यौ दुल्हा बाबू। कनी अदर साइड जा। कन्या के एहि साइड बैठो, अपने एहि साइड करियौ लड़का। बैसू। अतै आउ। कनिया लग बैसू गरमा के। हाँ, अहाँ सब, हाँ, गठबंधन कऽ दियौ तऽ, गठबंधन कऽ दियौ। एक बेर कहियौ सीताराम, लागल अमृत समान, लागल अमृत समान, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में। एक बेर बोलियौ सीताराम, लागल अमृत समान, लागल अमृत समान, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में। एक बेर बोलियौ सीताराम, लागल अमृत समान, लागल अमृत समान, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में। कन्यादान अहाँ करबै? हाँ, हम जजमान करब। आउ, बैठू। बैठू। आथुन बाबूजी। कन्यादान भी बैठू करनाइ साइड। बहुत सौभाग्य के बात छै। जे कन्यादान केलक ओकर जीवन धन्य भऽ जाइ छै। वएह तो हम तो कहली बाबूजी के हमरा कर दो, तो कहलखिन नहीं, अपन की बेटी के करबै? अपने से हम करब। एगो दौड़ दुनिया में बेटी है, अगर कन्यादान नहीं करबे तो कोना हम पुण्य बाप रे बाप, कमेबै? जीवन सफल भऽ कोना जाइ पुण्य? कोई बात नहीं। अहाँके तऽ फिर भी बेटी है तऽ कन्या तऽ कऽ लेब, मगर हम तऽ जीता जिंदगी बड़ बेटी के नीक, कन्यादान बढ़िआँ तऽ कऽ केलखिन लेब। जे कऽ लेब। हो, हो। अहाँ सौभाग्य छी जे अहाँ कन्यादान कऽ रहल छी। सौभाग्य की रहब, लऽ दऽ के एगो बेटी छल माथ पर गेल। जनिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर, दिया करुणा कन्या दान हे, आहे धिया करुणा कन्या दान हे। जनिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर, धिया करुणा कन्या दान हे, आहे धिया करुणा कन्या दान हे। बड़ा रे जतना से हम सिया बेटी पोसाला, से हो बेटी भैला वीरान हे, से हो बेटी भैला वीरान हे। बड़ा रे जतना से हम सिया बेटी पोसाला, से हो बेटी भैला वीरान हे। आहे बाबा करुणा कन्या दान हे, आहे बाबा करुणा दिया दान हे। जंगिया चढ़ाए बाबा बैसला मंडप पर, बाबा करुणा गैया दान हे, आहे बाबा करुणा कन्या दान हे। हाँ भैया, एहिपर रखू तऽ। भऽ गेलै पंडीजी? हँ, भऽ गेलै। कन्यादान भऽ गेल। हँ, कन्यादान भऽ गेलै। अहाँ सिन्दूरदान के तैयारी आब करू। सिन्दूर, हँ, सिन्दूरदान के तैयारी करू जल्दी। सिन्दूर ले लिए? हाँ, लियौ समय। बाबू, सुतले रहब? सिन्दूरदान के तैयारी भऽ रहल छै तऽ। सिन्दूरदान के तैयारी हाँ। भऽ रहल छै? हाँ। एकरा तऽ हम टीने कऽ देबै हम। खबरदार, दऽ नहि सकै छै सिन्दूरदान। की भेलन हिनका? 5 लाख में बात भेल छलै, 2.5 लाख बाकी यऽ हमर। जब तक देबै नहि तब तक नहि कर सकै छी। अरे, से ई की कहै छथिन? हाँ, दहेज के बात तो बात की छै ना, अभी तऽ सिन्दूरदान नहि नहि रे हमरा आ तऽ पंडित जी बैठे छथिन, सिन्दूरदान होते तऽ केहन बात करै छथिन? बाबू, सिन्दूर पर्दा नहीं नहीं बाबा। की कहै छौ? बाबू के बात नहि मानबे तू? सिन्दूर पड़े देखो, हुनकर बात अरे हट। से। यौ, हमरा तो पहिले सिन्दूर अपन पड़े बाबू दियौ। के बात मान। के चीज नहीं, सिन्दूर दाने भऽ जेतै तऽ सब चीज भऽ जेतै। हाँ, खोलबा। यौ अरे, ई जजमान। कथी भेलै? केना छोड़ के चलि गेलियै ना सब? आँय? कथी छै यौ? अरे, केहन- पड़े दितियै तहन जे सिन्दूर छै पड़तै तब ने बादमे। कोनो बात होतै? आँय? दान दहेज है तऽ- अहाँ जते बुझाइ नहि पढ़ सकैया सिन्दूर, किन्नो नहि पढ़ सकैया। यौ समय। 5 लाख रुपया मांग केने छल हमर बाबू। हाँ। ओहिमे 2.5 लाख रुपया देने या 2.5 लाख रुपया एखन यौ लभान। कहने छल अहाँके ससुर हाँ, जे हम हम 2.5 लाख गछने छी। रुपया अहाँके हम देब अरे मरबा पर। हम कहाँ इनकार करै छी? हम तऽ कहै छी कि हम गछने चलू, गछने चलू। मना हम। कहाँ करै छथिन बाबूजी? अरे, लेकिन शादी के पहिले बाद सिन्दूर आगा पाछा मिलबे करतै। शादी के बादो न भऽ सके? हाँ हाँ, लेन देन वाला काम। हाँ, पूछिए ससुर से अपना, कहने छल सिन्दूर पड़े से पहले यहाँ के 2.5 लाख रुपया हाथ में ठीके चलि कहलियै जायत। यौ बौआ, हमर, ठीक जजमान, कहि रहल। यौ जजमान, विवाह तऽ हुअ दियौ, जे गछने है से तऽ देबे करतै। बाप क्या हुआ, विवाह हुआ दिए? यौ समझ, पहिले विवाह तऽ होबे दियौ ने यौ। है, यौ, अहाँ हम बसियाइ छै देब। तऽ नसियाइ छै यौ। अरे, ई बाबू चीज देखो नहि तू में केना अहाँके बाबूजी के बुझलखिन का दान दहेज के पड़ल छै? कम से कम अहाँ तऽ समझदार छियै। सब दहेजे ला मर रहल दहेज के चक्कर में पड़ल है ई सब। काहे बाद में अपना दऽ जीत देब पर तू अड़ल रह बुझलक ना नहीं हुआ तऽ जे कह रहल छौ बाबू से तोरा माने पड़तौ बुझलियै? भैया हम सबटा बात मानबै यो हमर पाक के लाज लाज राख लिया पाक के लाज पलुआ पाक जा भाड़ में जाउ सब बियाह भेला के बाद में बिसैरे जाब यहाँ से हमरा काने भेल बियाह मोर करबा की आ धिया छोड़ के लाबा बाप रे बाप जब बियाह भऽ जेतै तब हमरा की देब अहाँ पाहुन केहन बात करथे जे भी सामान गछना चाहे उ देथिन ना इनका देथिन ना किया देबे घबराइ करबे छथिन? अरे एते सामान हम देलू बना के अलंग पलंग बर्तन बासन सब चीज हम देलू रह गेलै 2.5 लाख रुपया के बात तो वो हम अहाँके दऽ देब दऽ देब हम। बाबू मुंह की ताकै छा जब सिंदूरे ने हम भरि सकै छियै तब तऽ रहि के की चल चल ए, ए, जजमान यौ, जजमान यौ, चल जेबै ना यौ, चल जजमान। चल सब विधि व्यवहार भऽ गेलै खाली बाकी तऽ सिंदूर दान चुपचाप सिंदूर दू तकर बाद कतौ कखनो ने दऽ सकै छै। सिंदूर दू। हाँ कहि रहल छी कि सिंदूर जे छै लड़की के मरबा में एना छोड़ के नहीं जाओ, नहीं तो बहुत बड़का भारी बात हो जाता है सबके। है की करबै पहिले सिंदूर की दान करबै करबै। की करबै हट चलाओ। छोड़े रे खाली छोड़े छोड़े। आय छोड़ के बात करके लड़ाई झगड़ा नहीं करू। जबरदस्ती के शादी और करबै हमर बेटी के विवाह जबरदस्ती यऽ। शादी करबै भाई जबरदस्ती किया? किया शादी गछलक दहेज। पैसा जे गछलक हन उ अरे पैसा हम किया तऽ नहि फ्री में मांगल शादी करबै के पैसा आएबे कल मिलबे करतै। किया कहिया मिलतै? लड़की के मंडप में छोड़ के हाँ, ओ आ चल नहि। जेबै। चल जेबै हमसब। हां चल जेबै। कोना चल हमरा जेबै? के मर्जी। कना ने चल जेबै? हमरा के मर्जी। ऐ, ऐ कोना काका चल चला। जेबै तब? सीधे में के तुअर फायदा सब बाबूजी बाबूजी कोई कतौ फिर शादी होते चलू। ऐ, ऐ चलो बैठा ऐ कह दे छोड़ दे ए। जबरदस्ती यहाँ करब। मत मंगल पड़ती ए पंडित जी प्राणी छी ए अहाँ सब। पंडित जी दहेज एको के गो मंत्र नहि खातिर पढ़िया। ए बाबू। पंडित जी एको गो मंत्र नहि पढ़बै। नहीं होतै। ए पंडित जी मंत्र नहि पढ़े के मंत्र नहि पढ़े के। केना ने बियाह है, तऽ की मरबे दहेज के से केना खातिर ई अहाँ लड़की के विवाह बंद करबै है तऽ दहेज की के पढ़बै? खातिर अहाँ चुपचाप रहबै मंडप में चुपचाप रहू। किया चुप रहबै यौ? बेटी वाला एनाहियो गरीब होइ छै। सही तऽ कहै छथि पंडित आ जी। ओकरा अहाँ कंठ साट के दहेज लेबै? अगर ए शादी से इनकार करते आ शादी नहीं करते अखन हाँ, तो तो की अखन करबै? के अखन पुलिस के फोन करबै हम। हाँ, हाँ, पुलिस के पुलिस फोन के फोन करबै। बोला पुलिस के देखै हाँ, छी। दहेज के लोग हाँ, दहेज हाँ, के चक्कर में जेल हाँ, के हाँ, कर देबै हम। बोला कोन पुलिस ओ के बाबू बोलबै एक छी? मिनट आबै इम्हर। हिनका समझ में नहीं आबै छन। हाँ बोला। रुक तुम दीदी फोन सही बात कहै छी। पुलिस के बुलाउ। एकरा सबके जे छै दीदी की कह छोड़ देथुन नहीं अब अब छोड़ देथुन। लगाओ फोन, अब जे भी बात करते सब पुलिस करते। बाबू पुलिस के हमरा डर होइया पुलिस के कह दियो जकरा बजबै के। बाबू के देखी न बुआ बाबू तू बात तो मानो ना बुझे नहीं सब तू हैं मालूम कहलिया रोक ले रोक ले रोक ले अगर जब पुलिस के फोन कऽ के कहि देलक तऽ तीनू बाबू चारू बाबू तऽ अपन पुलिस के हवाले चलि जेबा। हेलो। हेलो। हेलो दरोगा जी। हाँ जी बोलिए। हाँ जी हम चौरापट्टी से बज रहल छी। जी बोला जाए। कहे का यहाँ पे शादी हो रहे थे। अच्छा ठीक हाँ, है। और शादी के बीच में शादी रोक करके लड़का वाला दहेज के मांग कर रहे हैं। अच्छा तो रुकिए हम 2 गाड़ी अभी पुलिस भेज रहे हैं। अच्छा 2 गाड़ी पुलिस भेज रहे हाँ हैं। लड़का और उसके पिताजी को दोनों को गिरफ्तार किया जाएगा। अच्छा दोनों को गिरफ्तार होगा। बाबू की करबह अब तोरे पर छ। जे में खै छी बौआ रे। तोरे पर छ। मालूम है ना दहेज लेना कते बड़ा गुनाह छै। गुनाह तऽ छेबे करै जे होय है से होय दा। तू यहाँ समटबह। शुभ शुभ बियाह होय दा ई दहेज के चक्कर में नहीं पड़ा बाबू। ठीक है दरोगा जी तो आप आइए पुलिस को भेजिए ठीक है हम रखते हैं फोन जल्दी से आइए। आप जे मना से कर जा हे मना कर दियो पुलिस आप के जे मना कर करते जे करते से पुलिस वाला करते अब हम सब कुछ नहीं करबे। हम सब गाय बाबूजी गाय के कानते कानते हालत खराब भेल छै। जा गोती लगाने दे गोती लगाने जा बेटी। नहीं खाना नहीं खाना नहीं खाना हम बाबू नहीं खाना बेटा। अब विवाह हेतै हेतै आ कानूनी तौर पे हेतै विवाह हेतै। ए प्यार पकड़े प्यार पकड़े हमर प्यार छोड़ दिया। कल छोड़े छी अहाँ सब। अखन जे छै अहाँ जन्ना चाहबै अखन तेना प्यार पकड़े बियाह छी भऽ सकत। अब बाद में हमर नंद के गर्दन पकड़ लेबै मारे के कोशिश करबै त लेबै ओकरा। कान पकड़े छी एहन गलती नहीं हैत। अरे केहन छी अहाँ सब दहेज लोभी। नहीं कानू कुछ नहीं कान बेटा नहीं कान। अब विवाह हेतै कानूनी तौर पे विवाह हेतै फ्री में विवाह हेतै। माफ कर दिया माफ कर छोड़ दिया हमर प्यार छोड़ दिया। दुनू बाबू अहाँके प्यार पकड़ अतबे ज्ञान जे रहित ना तो अते दहेज लेबे नहीं करती। अहूँ सबके बेटी होत अहूँ के बेटी होत ना। अरे बाप देने रे छै बाप। दहेज देने छियै? लोभी छै लोभी। अगर नहीं देबै बेटी के मरबा पर से जे लड़का सब घुर जाता की करबै की करबै कते इज्जत रहत अहाँके? सही बात आँय? छै। तें चलते ओ बेटी पर लाम चल लग जेतै आखिर की गलती छलै जे मरबा पर लड़का छोड़ के चल गेलै। सही बात कनको समझा के नहीं हा। तै चलते कहै छै तरह कि के ककरो बेइज्जती लोक सब- ककरो बेटी के बाप के पाग नहीं गिरबक चाही। अगर अखने यहाँ सब छोड़ के चल जाबे ई पाग तऽ की गिरना कहते बहुत गांव समाज के लोग भारी बात छै कि कोनो खोट से लड़की मदद द्वारा लड़का छोड़ के चल गेलै मंडप पर से सही बात छै कनको सोचल जाए केकरो बेटी के इज्जत के बारे में केकरो बाप के पगड़ी के बारे में बाबूजी नहीं काम जे भेलै से भेलै भेलै से भेलै जे भेलै से भेलै माफ कऽ दिअ अहाँ हाँ माफ कऽ माफ दिया कऽ दिअ ई शादी पुलिस होतै। के मना कऽ दियौ मना कऽ दिया मना कऽ दियौ हम फ्री में हम शादी करबै फ्री में ठीके एकटा कहैया रुपैआ बौआ नहि। हमर, अरे ठीके। जेहो रुपैआ लेने छी सबटा रुपैआ हम अरे केना वापस विश्वास करू हम वापस कऽ देब ना हम बाबू क्रिया खाइ गलती छी के एहसास बाबू क्रिया भऽ खाइ गेलै छी जजमान छोड़ि दियौ आब ठीक छै जाके सिंदूरदान कर अथी अथी करू विध पूरा करू ठीक अहाँके विध कर जाओ बाबूजी जल्दी चिंता नहि जल्दी करथिन बियाह केना नहि करतै ओकरो तऽ देख लियौ चलू यौ जजमान गलती के एहसास भऽ गेलै दूल्हा के बुझलियै अपने आउ ऐसे एहि भगलाउ अपने सबटा सिंदूरदान करबाउ कन्ना भाई के हमरा पते फोन कऽ देलकै फंसबै के चक्कर में वा सिंदूर से ला लिए जल्दी सिंदूरदान करबाउ जाउ अहाँ खा अहाँ कतऽ बैठ गेली आब हे भाई सुने के एखनो भागब दहेज हुलबुल उ हुलबुल तऽ बाबू के बाबू के बात पर आबि के हम तऽ बाबू के एते बात पर बाजि आबि गेलियै। के हमरो कोनो विध छै हाँ छै ने दूल्हा अच्छा तऽ लिअ ने दुल्हा सिंदूर लियौ हाथ पान पारी के साथ सीता उघारी लियौ मांग सिंदूर लैला सीता उघारी लियौ मांग सिंदूर लैला सीता के मेहंदी लागल हाथ माथे बिंदिया शोभे साथ सीता के मेहरी लियौ मांग सिंदूर लैला सीता उघारी लियौ मांग सिंदूर लैला सीता के हाथ में शोभे कंगन रघुवर माथ में शोभे चंदन सीता के हाथ में शोभे कंगन रघुवर माथ में शोभे चंदन सीता उधारी लियौ मांग सिंदूर लैला सीता उघारी लियौ मांग सिंदूर लैला रघुबर हाथ भऽ गेलन गीत हाँ भऽ गेलै आब जे है से कोहबर घर लऽ जाउ अथी गोर लगबा बुझलियै अपना से बड़का आदमी हाँ सबके हाँ गोसाई आ के कोहबर गोर लगबा के तहन ठीक छै कोहबर घर लऽ जाउ दाय उठ नहि कानू दाय नहि कानू नहि कानू नहीं कानू दाई नहीं कानू आगे बढ़ू चलू खुश रहू नहि कानू नहि कानू एक दिन सबके सासुर जाइए पड़े दुल्हा धीरे धीरे चलियौ ससुर गलिया दुल्हा धीरे धीरे चलियौ ससुर गलिया ससुर गलिया हे गुलाब कलिया ससुर गलिया हे गुलाब कलिया दुल्हा ससुर जी से बोलियौ मधुर बोलिया दुल्हा ससुर जी से बोलियौ मधुर बोलिया दुल्हा धीरे धीरे चलियौ ससुर गलिया दुल्हा धीरे धीरे सब्सक्राइबर बाबू चलियौ। देख लेलिए अपने सब आय कते शादी में ड्रामा केलखिन कते ड्रामा केलखिन अरे अक्सर एहन होइ छै अक्सर एहन होइ छै कि दहेज के लोभी सब शादी ब्याह में एना नाटक कऽ के राखि देत अपन दहेज के खातिर शादी तक रोकि दै है शादी तक रोकि दै है कहियो तऽ अगर बीच में जे शादी छोड़ि देतै दहेज के खातिर तऽ ओहि लड़की वाला के कते बदनामी होतै होतै कि नहि होतै अपने कहियो तऽ अगर शादी छोड़ कऽ चलि जाए तो लड़की के ऊपर कते बड़का दाग लगतै कि आखिर की कमी छलै ओहि लड़की में जे लड़का मंडप में छोड़ कऽ भागि गेलै कते बड़का दाग लगतै तऽ ताहि दुआरे अपने सबके हाथ जोड़ के कहै छी कि जे गलती वीडियो में देखलियै ओहन गलती अपने सब दोहराबे के कोशिश नहि करब कतौ भी शादी बियाह होइए तऽ नीक नीकसँ खुशी खुशी शादी बियाह करू अरे दहेज के पीछे किया मरै छियै किया मरै छी दहेज के पीछे ओनाहितो भी दोसर के धन लऽ कऽ कते दिन धनवान बनब कते दिन अपना बलबूते जे भी करे के अपना बलबूते करू ना खाली दहेज दहेज लड़का वाला खाली दहेज दहेज कथी चाहिए बेटी वाला कथी छै घर घर तक बेच दे बेटी के शादी के खातिर लेकिन दहेज के लोभी बाप सब बेटा के बाप सब मानैत नहीं रहे तैयो बेटी वाला के चाहे नोच के खा लू लेकिन एहन गलती अपने सब नहीं करब नहीं करब और अगर कतौ शादी ब्याह करे सिर्फ लड़की से करू ओकर गुण से ओकर गुण देखियौ ओकरा में की गुण छै दहेज पर नहीं जाओ।